की कहियनि ओकर पुतोह जे चण्ठ यऽ एहन दौड़ल दौड़ल आ हमरा कहैए कि ये काकी अहाँ हमरा बेटाके एना केना बजलहुँ ये एकटा आम तोड़ि लेलक तऽ एना बाजऽ लगलहुँ आ जे हमरा पर लुधकि गेल गै माय माथ उठि गेल हमरा तऽ किछु बाजले नहि होइ छलै हम लजाइ छलहुँ कि ओकर पुतोह छी हम की ओकरासँ लड़ै जाइले हम कहलहुँ जाउ जाउ ये कनियाँ अपन साउसके कहियौ गऽ हम किया किछु अहाँके बेटाके कहब वएह हमरा गारि दै छलाह जे बुढ़िया गै बुढ़िया जे बात विचार करैके ओकरा छलैहे नहि आँय आ हमरा पर जे लुधकि गेल यऽ कनियाँ से हम की कहियनि एको बेर चुप नहि भेल हमरा घरमे तऽ केओ छलै नहि जे हमरा पाछाँ उठतै आ जे मोन खराब भऽ गेल एखन गेलहुँ डॉक्टर लग तऽ दबाइ लऽ कऽ एलहुँ हँ आ खेलहुँ से खेलहुँ दबाइ जे सुतलहुँ से आइए भोरमे उठलहुँ काल्हि जे हमरा तऽ जीना मुश्किल कऽ देलक यऽ रोज रोजके लड़ै छै बेटा।